के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सरकार द्वारा खानेपानी संस्थान आ विधि विज्ञान प्रयोगशालाक प्रमुख नियुक्त रेग्मी प्रधान न्यायाधीश राजनामा देला बाद सहमति के बाद खुलत पूर्व सभामुख नेमुआ के कहब। मंत्रिपरिषदक अध्यक्ष रेग्मी प्रधान न्यायाधीश राजनामा देबक नहि मिलत गृहमंत्री के कहब। दलीय द्वंद से संविधान नहि बनत फोरम अध्यक्ष यादवक स्पष्ट चुक्ति। सिंधुलीक दूटा कैंपस में तालाबंदी और स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के चुनाव स्थगित। दोसर तिथि अन्योल में विद्यार्थी संगठन सब द्वारा विरोध जारी। आइ बैसल मंत्रिपरिषदक बैसार से खानेपानी संस्थानक महाप्रबंधक में अर्जुन बाबू ढकाल के नियुक्त कयल गेल अछि तऽ विधि विज्ञान प्रयोगशाला कार्यकारी निर्देशक में जीवन प्रसाद रिजाल के नियुक्त कयल गेल अछि। मंत्रिपरिषदक बैसारक बाद सूचना तथा संचार मंत्री माधव प्रसाद पौडेल मंत्रिपरिषदक बैसार से दशैं, दियाबती आ छठक समय चीनी अभाव होबय नहि देबय 1% भन्सार साल चीनी के 30,000 मैट्रिक टन चीनी आयात के अनुमति देल गेल अछि। चुनावी सरकार महत्वपूर्ण नियुक्ति के काज केने कहैत आलोचना भरला बादो सरकार नियुक्ति के निरंतरता देलक अछि। आजुक बैसार से शिक्षक सेवा आयोगक आठम संशोधन नियमावली 2070 समेत स्वीकृति केने मंत्री पौडेल जानकारी देने छलखिन। अंतरिम चुनावी मंत्रिपरिषद के अध्यक्ष खिलराज रेग्मी प्रधान न्यायाधीश पद से राजीनामा देला बाद मात्र सहमति के बात खुला है पूर्व सभामुख सुभाष चंद्र नेमुआंग जानकारी देने छलखिन। रेग्मी राजीनामा नहि देलाक कारण सर्वोच्च अदालतक न्याय संपादन राजनीतिक सहमति नहि जुटलाक कारण राजीनामा के विकल्प नहि रहल नेमुआंग के कहब छलनि। विघटित संविधान सभा के निवर्तमान महिला सभा सदस्य सभक आयोजना में राजधानी में आयोजना कयल गेल नया संविधान में महिलाक मुद्दा आ खबरदारी विषय में कयल गेल अंतर्क्रिया कार्यक्रम में नेमुआंग संविधान सभा के निर्वाचन कर दल सब एकजुट भऽ अगाडि बढ़ऽ पर जोर देने छलखिन। गृहमंत्री माधव प्रसाद घिमिरे अंतिम मंत्रिपरिषद के अध्यक्ष खिलराज रेग्मी प्रधान न्यायाधीश राजीनामा देबा के नहि मिलत बतौने छलखिन। आईबीपी कोइराला मेमोरियल कैंसर अस्पताल भरतपुर में पत्रकार सब संग बातचीत करैत घिमिरे संवैधानिक हिसाब से समेत बाधा अड़चन अयलाक कारण राजीनामा देबा के नहि मिलत बतौने छलखिन। सरकार सब राजनीतिक दल सबके सहमति में लाबि कऽ अगहन के पहिल हफ्ता भीतर चुनाव कराबऽ के तैयारी में रहल ओ जानकारी करौने छलखिन। नेकपा माओवादी सहित 33 दल सब सरकारक विरोध कऽ रहल पत्रकार सबक जिज्ञासा में घिमिरे औपचारिक अनौपचारिक दुनू तरीका से सरकार सहमति के प्रयास कऽ रहल बतौने छलखिन। मधेसी जनतकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव राजनीतिक द्वंद समाधान नहि होबय धरि आगामी निर्वाचन सँ समेत संविधान नहि बना सकत बतौने छलखिन। रौतहट में भेल कार्यक्रम में यादव संविधान निर्माण प्रक्रियाक मुख्य बाधक एकीकृत नेकपा माओवादी कांग्रेस एमाले रहल आरोप लगबैत ओकरा सभक बीचक द्वंद अंत्य नहि होबय धरि निर्वाचन सँ समेत संविधान बना नहि सकत ठोकुआ केने छलखिन। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल अंतिम चुनावी मंत्रिपरिषद के अध्यक्ष खिलराज रेग्मी तत्काल राजीनामा देबय के नहि मिलत बतौने छलखिन। एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल सरकारक पछिलका पैर पछिल पिछिल चुकल बतबैत आबि रहला बादो नेता नेपाल सरकार से दृढ़ आ लचक भऽ प्रस्तुत होबाक बतौने छलखिन। प्रेस कास्की आलोचना केने पत्रकार सम्मेलन में निर्वाचन सम्पन्न नहि भऽ रेग्मी राजीनामा देबऽ के नहि मिलत बतौने छलखिन। प्रमुख दलक शीर्ष नेता सब सरकारक आलोचना कर रहल समय में वर्तमान सरकार के पूर्ण साथ आ सहयोग रहत स्पष्ट केने छलखिन। सरकार ककरो इशारा व आदेश में नहि चलत नेता नेपाल के कहब छलनि। सिन्धुलीक विभिन्न स्थान में रहल सरस्वती माध्यमिक विद्यालय हिलेपानी में ताला लगाओल गेल अछि। विद्यालय में बाल विकास केंद्र में शिक्षक भर्ना के विषय में विवाद बढ़लाक बाद स्थानीय तथा अन्य परीक्षा सब सेहो ताला लगाओल गेल अछि। बीतल जेठ 14 गते सरस्वती मावी के बाल विकास केंद्र में अध्यापन कराबऽ गेल परीक्षाक रिजल्ट में दक्ष व्यक्ति सब बेसी नातावाद आ कृतावाद रहलाक कारण शिक्षक भर्ना कयल गेल स्थानीय सब आरोप लगौलक अछि। एक शिक्षक पदक लेल 9 गोटे देने परीक्षा में 3 गोटे के नाम वैकल्पिक में राखल गेल छल। तहिना निविसंग सिन्धुली ढाकाहक सरस्वती बहुमुखी कैंपस में समेत ताला लगाओल गेल अछि। कैंपस व्यवस्थापन समिति एकलौठी स्वतंत्र विद्यार्थी यूनियन निर्वाचन समिति गठन केने कहैत निविसंग कैंपस प्रशासन आ स्वतंत्र विद्यार्थी यूनियन निर्वाचन समिति में ताला लगौने अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत कैंपस समय आगामी जेठ 23 में होवला स्वतंत्र विद्यार्थी यूनियनक निर्वाचन स्थगित भेल अछि। आइ त्रिभुवन विश्वविद्यालय के पदाधिकारी आ मुख्य विद्यार्थी संगठनक प्रतिनिधि बीचक विमर्श में सहमति नहि भेला बाद चुनाव स्थगित करऽ के निर्णय भेल अछि। चुनावी कार्यक्रम अनुसार आइ उम्मीदवारक मनोनयन दर्ता करऽ के तालिका छल। विद्यार्थी संगठन सब बीच सहमति नहि भेला बादो 23 गते के चुनाव स्थगित भेल अछि। गृह मंत्रालय गाविस सचिव सबके मांग सम्बोधन कलाक बाद नेपालक 75 जिला के गाविस सचिव प्रशासन कार्यालय के घुमती टोली में नायता सिफारिश कलाक अछि। पछिलका 2 दिन सँ धनुषा जिला में सेहो गाविस सचिव सबके अड़ान के कारण घुमती टोली के कामकाज प्रभावित बनल छल। गृह मंत्रालय के स्कूलर देखबैत प्रशासन कार्यालय कास में घुरा आग्रह कलाक बाद ओ सब घुमती टोली शाखा नायता के सिफारिश केने जनाओल गेल अछि। गृह मंत्रालय गैर नागरिक के सचिव नायता सिफारिश केने भेटल में नायता एहन बमोजिम कार्रवाई का निजामती इन केने व्यवस्था बमोजिम कार्रवाई करऽ के बतबैत गाविस सचिव के मांग सम्बोधन केने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सरकार द्वारा खानेपानी संस्थान आ विधि विज्ञान प्रयोगशालाक प्रमुख नियुक्त रेग्मी प्रधान न्यायाधीश राजीनामा देला बाद सहमतिक बात पुषामुख निमोआंगा कहा। मंत्रिपरिषद के अध्यक्ष रेग्मी प्रधान न्यायाधीश राजीनामा देबा के नहि मिलत गृहमंत्री के कहब। दलीय द्वंद्व समस्या संविधान नहि बनत पूर्व अध्यक्ष यादव के स्पष्टोक्ति। सिन्धुली के दूसरा कैंपस में तालाबंदी और स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के चुनाव स्थगित। दूसरा तिथि अन्योल में विद्यार्थी संगठन सब द्वारा विरोध जारी। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताबत धरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।